मेहमान झूठ बजले हैं। देखियौ कखन से हमर पुतोह अइले हन। चलथिन ने गोसाइमे गोर लगा घर बड़ी हेतै बिदागरी भऽ जेतै गाड़ी आर सबटा जे छै से भऽ गेलै जते सामान हिनकर रहै सबटा जे छै पिकअप पर लधा गेलै आब किछु बचल नहि छै तऽ उठथिन ने अरे सबटा सामान लधा गेलै बापक कहल कए लेलखिन हमारा घरबैया कहल कए लेलखिन आ दुल्हा जे हिनका पहिने से कहने रहनि से बिसरि गेलखिन जा जा तऽ समझी तऽ हमरा जे कहलखिन तऽ सबटा हिनका हम दऽ देलियनि कतऽ दऽ देलियै? आब कथी बाकी रहलै हमर टीवी देलखिन आँय? टीवी? हमर माने नहि आँय? आ घरबैयाके माँ पहिने जकरा जे जे हिनकर मतलब घरक अथी छियनि दुल्हा छियै तकर माने नहि देखथिन बियाह काल एते अरेलखिन आ मड़बा पर जखन खाय लए जाइ छै दुल्हा तखन रुसलखिन खीर नहि खेलखिन आ तखन कहलखिन कि जे हमरा नारीके साथे एकटा जे छै से पारी चाही तऽ पारियो हिनका एकेटा हमरा जे छै से कते देबे सेबे जे छै से हमरा नैहरामे पारी मिलल रहै आ से एना ने अरेलखिन अरे सुनो, बेसी- ओहो पारी हिनका दऽ देलनि हिनकर बाबू देखथिन नहि। तऽ जाकऽ जे छै पिकअप पर ओ पारियो के लादि लेलखिन सुनो बेसी बजला से नहि होइ छै ओ पारी हमरा बापके भेल हमरा भायके भेलै ककरो भेलै हिनका अथी बुझक चाही ने जे सम्बन्ध हमरा बेटीके जे रहै के रखतै हमरा बेटीके तऽ रखतै हमर दुल्हे आँय हमरा बेटीके जे छै देबाक देबा राति से बियाह करैत काल फेर मड़बा पर खाइत काल एतेक अरेलखिन हमरा तऽ किछु नहि बोलै छै कोहबर वाला केना केना कऽ विध करेलियै आ विदागरी काल सेहो अरा रहल छै मेहमान के नहि हमर बात मानथिन हिनकर हमर साउस भेलियनि ने आब तऽ इतियोत पितियोत नहि सोहद्दर साउस भेलियनि आइ सोहद्दर हमर जमाए भेलखिन तऽ कहलियनि कि जे एखन घरबड़ी कऽ कऽ गोसाइमे गोर लागि कऽ बिदागरी हो कऽ शुभ शुभ जाथिन आ नहि हेतै ने तऽ बस दुरागमनसँ पहिले 2-3 महीना पहिले हिनका हम टीवी हिनका हम ई झूठ फसक फुसियाही बातमे नहि पड़बनि बिदागरी भेलाके बाद तऽ एको बेर हमरा बजेबो नहि एहिठाम करथिन नूनो चूड़ा नहि एहिठाम देथिन हमरा ठकै छथिन बिदागरीके बाद जे छै से लेनी देनी होइ छै आइ तक भेलै हँ एतेक जे अरा देलखिन हन आब इएह कहथिन जे हम टीवी एखन कहाँसँ ला कऽ दियनि हम कतऽसँ देबनि टीवी हिनका अरे बाप रे कहाँ से ला के दियै अरे टीवी तऽ 1 घंटा मे हेतै हिनका बुते नहि होइ छै तऽ हमरा कहत ने हम ऑनलाइन से मंगा दै छियनि पैसा हमरा लग जमा करू हिनका हम हिनका पर विश्वास नहि ठीक छै हमरा तऽ कम से कम जे छै से चतुर्थी के भार लऽ कऽ हमर घरवला जेतै तऽ ओहीमे जे छै से कहथिन तऽ हिनका पैसा हमे भेज देबनि आ ई खरीद लेथिन हम बुझि गेलियै बिदागरीके बाद जे छै ने से केओ ककरो खोज नहि करै छै आ जँ ओ दुल्हा आबै छै सासुर तऽ ओकरा बादमे जे छै से निमको चूड़ा नहि भेटै छै हम सबटा जनै मेहमान छियै एखन हँ। टीवी नहि छै पहिले चलथिन एखन नहि। हम कतऽसँ देबनि बुझि गेलियै तुरते ई हमर चलथिन, माथा चाउर खराब छोड़थिन कर तऽ हमरा दे हमरा दे बौआ रे बौआ पर की भेल मेहमान हँ देखी की भेल बस बस, की भेल कुछ कहली बौआ रे कहाँ कुछो कहलियै देखली राति सब कते अरैने रहो हाँ। राति अरैलको तऽ औंठी लए तऽ ओहो जे छै से अथी भऽ सब गेलै कुछ देलियै गाड़ियो आँय, देलियै आ साड़ियो तकर बाद देलकै। पारी ओहन रहै तऽ ओहो देखली जे खीर मड़बा पर खाइत कला कहीं मुँह नहि जुठेबै तऽ कते अथी कऽ पारियो खोलि कऽ दऽ देली हाँ। सब सामान तऽ लधलकै समधि हाँ। आब ई मेहमान मारेलखिन कि जे घर बड़ी हेतै रहै आ गोसाइमे गोर लए कऽ बिदागरी हेतै कहै छै नहि हम नहि जायब बिदागरी करबै लए हम नहि जे घर बड़ी करब हमरा आब टीवी चाही टीवी ओ दैबा हो दैबा अच्छा, रुकू, सबके कहै छी। जमाए देखलहुँ नहि रे सोचलहुँ अच्छा, रुक, एहन नहि सब देखलहुँ मेहमान अहाँ जे सब माली सब कुछ अहाँके पूर्ति करल गेलै आ बात रहलै टीवी के ने अहाँ विदागरी के एकाएक टीवी मांगि देलियै तऽ तुरते तऽ नहि हेतै तुरते केना नहि हेतै तुरते तऽ 1 मिनटमे होइ छै अखने जे छै फोन करबै आ ओ जे छै ने फिलिप वाला तुरते जे छै से गाड़ीसँ पठा देतै हेतै केना नहि फिलिप फिलिप वाला केना तुरत एना नहि समझतै ने तोरा कनियाके भेजू कतऽ छौ कनिया आँय? कनिया घरेमे। भेजै छियै सरोजनी जे समझेतै तऽ भऽ सकै छै सरोजनीके बातके असर करै रुक मेहमान अच्छा विदागरी हेबे दियौ ने आ काहे रुसि गेलियै अहाँके कुछ जे जे माली पहिने देलू कि नहि देलू हँ गाड़ी देलू पारी देलू औंठी देलू हाँ। चेन देलू मेहमान हँ किया रुसल छियै चलू ने कोहबर में गोर लागबै आ चलि जेबै लेट अरे होइ छै बाप रे मुहूर्त निकलल जाइ बाप छै गेलाके बाद फेर हमर खोज हेतै जावत हम टीवी लए नहि लेबै पजिया नहि लेबै तावत तक जेबै नहि अच्छा मेहमान कहलू टीवी रहत ने तऽ अहाँके कोई नहि पूछत बीबी रहत तऽ सब पूछत बुझलियै बीबी एतऽ जे छै ने से 8 आना 4 आना भेटै छै टीवीए हमरा चाही टीवी के लेल हम पहिने कहने रही केहन आब दुल्हा अहाँ छै से खून के रिश्ता बनलै विश्वास नहि है जे अहाँके टीवी हम नहि देबै एते चीज दए देलू गाड़ी 1 लाख के दए देलू एगो टीवी नहि देबै 10-20 हजार के एते अरे लागैए बाप रे बाप विश्वास केना विश्वास हम तऽ अपना दू दू गो दोस्त के देखलियै जे ओ गाड़ी गछि के आइ तक गाड़ी पाइते छै अरे। तऽ रहऽ दियौ हमरा कनिया के पास ए एने सुनू ने एने सुनू ने धड़फड़ा एतऽ बैठू ने लोग बियाह करै छै एकटा गप कहू मेहमान लोग बियाह करै छै मनमे तरह तरहके मनमे लड्डू फूटै छै सपना सजबै छै कि आइ हमर सोहाग रात मन अहाँके मनमे नहि फूटैया अरे टीवीए से सोहाग रात मनेबै हैं, लोकके मोनमे लड्डू फूटै छै, ओ जिन्दगी भरिके लेल हेतै, लेकिन एतऽसँ गेलाके बाद जे छै से हमरा किछो नहि भेटतै, जे भेटतै से अखने भेटतै। अहाँ हमसे वादा करै छी की वादा करब हम अहाँके देब टीवी। बौआ बोलू। वादा वादा फादा से मानलखिन नहि। मेहमान नहि मानै मानलखिन छौ। आँय? नहि मानै। नहि मानै छै। हाँ, टीवी आब लेबे एक करतै। काम करै छै, नहि हेतै ने तऽ दाइके भेजै छियै, भऽ सकै छै जे लव लोतारि जे छै से कनिआँके आ दुल्हनके हाँ, मुँह भए देखैके सकै साथ जे छै दुल्हाके मन बदलि जाय, हाँ, ठीके ताहि कहलियै। दुआरे कनिआँ हाँ कहलहुँ की मामा हम बोलू। अरे दाइके केना हम अहाँ तऽ भौजाइ छियै ने, हाँ। तऽ केना कहै छै से ओकरा समझा बुझा कऽ आ दाइके भेजियौ, भऽ सकै छै दुल्हनके देख कऽ दुल्हाके मन बदलि जाय। हाँ इहो होइ छै। तऽ दाइके जाउ भेज दियौ। मेहमान किया ने बात मानै छथिन, एते हठ भेल छथिन। बड़ बात मानलियै हिनकर, जा बेर कहलखिन जे विध कहलखिन से केलियनि। आब ई चाहै छथिन जे टिटकारि कऽ हम पठा दियै आ ताहिके बाद जे छै से ठगिते रहि जाइए, हमर बिगाड़त की बात हम नहि कोना चलै। के जे छै से अथी बन मेहमान अहाँके ठीक सब छै बात तऽ हमे मानलू ने। रे कहलियौ कि जो देखी तो जे छै से सब सामान आर पिकअप पर लधा गेलै तऽ रोडे पर केना की छै हम देखै छियै जे छै से चल, ठीक घरमे अछि। विध व्यवहार के आबै छी। केना रुसल छै बहुत सुनू ने, देखियौ बहुत हिम्मत करि कऽ एलियै यऽ, बुझलियै? की कहऽ चाहै छियै अहाँ? हम दुनूके रिश्ता आब 7 जन्म तक एक भए गेलै, बुझलियै? हँ ठीक छै। लेकिन अहाँ जेना बेदरा जकाँ रुसै छियै ने, ई नीक नहि छै गप, बुझलियै? जिन्दगी आब अपना आरके खुशी खुशी बितबैके छै एक भए कऽ। अहाँ ई की झूठ फूट टीवी के खातिर रुसल छियै? जहिना सुनू ने, जहिना हमरा पोल्हाबै छियै तहिना अपना जे छै से भायके टांग पकड़ियौ, भाउजके पकड़ियौ, मायके पकड़ियौ, जे गे एते देबे केलही तऽ आब एगो टीवी दुआरे जे छै से घिनमा घिन किया करै छै? नहि, ई बात बुझलिही? घिनमा घिन हमर घरवला नहि करै छै। देखियौ जे जे कहलक अहाँके घरके लोक सब पूर्ति करलक, लेकिन टीवी के बारे में नहि पता रहे तब ने। हम अपना घरक सामानके आ घरक लोकके नहि बुझै छियै। हम शुरूसँ जे कहलियै तऽ हमर पूर्ति नहि, देखियौ। हमर इज्जत नहि, हमर सम्मान नहि, तऽ तहन नहि कथीके बहुत सम्मान? बहुते काम के प्रेशर में टीवी के बात भूलि गेलै। गे सुन ने, आँय? मेहमान मानि गेलखिन? नहि तऽ मानि मानै गेलखिन छै। तऽ शुभ शुभ से जे छै घरबड़ी कऽ कऽ बिदागरी जे छै से भऽ जेतै। नहि मानै छै कि रुक ने कनि बात करऽ नहि दे ने। मानलखिन? आ सुनू ने, बिदागरीके बहुते लेट होइ छै, बुझलियै? अहाँके कमसँ कम समझना चाही, धरफड़ अहाँ करना चाही जे जल्दी बिदागरी करि कऽ कमसँ कम जेबै घर, लेकिन अहाँ एतऽ बैठल छियै खुट्टा गाड़ि कऽ मेहमान। टीवी खातिर। हम खुट्टा कहलियै गाड़ि के नहि की? छियै, हम तऽ 1 2 बेर 3 बेर उठलियै आ मेहमान फेर हेतै तऽ सुनथिन। उठबै, हम चलि जेबै। मेहमान एने लेकिन सुनथिन। हँ। कहलियनि कि हिनकर माय जे छै आबैत कला इएह सिखेलकनि रहए जे एक एक जे छै से सामानके लेल साउसके जे छै से कल्लूमे कऽ पेड़ देत। आ, माय जे होइ छै ने से भोग भोगने रहै छै, जकर पहिने बियाह होइ छै ने सबटा भोग भोगने रहै छै। हमरा दोस्तो ई बात कहलक जे ओतऽ से अयलाके बाद पुछबो नहि करतौ, कहियो अबैयो नहि कहतौ। मेहमान दोसर ससुराल के छोड़थिन लेकिन एहि सास ससुर पर भरोसा रखथिन, ई अपना ससुराल पर नहि। भरोसा रखथिन। रुक ने नहि, कनि गप करै छी। आब लोकके देवतो पर भरोसा नहि रहै छै। हमरा कनि गप करऽ दे। तू गप कर ने। कहलियौ कि हँ। नहि आब माने वाला छै, हठल छै एकदम छै छै से अगे माय, हठी दुल्हा एना छै। सुनी ने। नहि हेतै तऽ भौजी के भेजियौ। नहि। ओकर मौसी रहै छै पुबारी टोला मे, हेतै तऽ मौसी के जाकऽ कहतै तऽ भौजी जोगाड़ कऽ देतै। जे करबी से कर, लेकिन कनिया, अगर टीवी नहि माँ नहि मानले मेहमान की? कहलहुँ कि कनिया नहि माने वाला छै, बड़ जे छै से जिद्दी दुल्हा छी। कहलहुँ अहाँके तऽ मौसी यऽ ने पुबारी टोलमे? हाँ। जाउ सब बात कहबै मौसीके जे मौसीके एना एना बात छै से हमर ननदोसि जे छै से अड़ा देलखिन, बियाह आर भेलै सब चीज, आब नहि घरबड़ी करै छै ने गोसाइमे गोला, बिदागरिये बेरमे नहि कहै छै हमरा ननदिके नहि लऽ कऽ जेतै सुनू से ने मौसीके। भौजी। हाँ अगर टीवी खातिर ई भागि जेतै हमरा छोड़ि कऽ तब की हेतै हमर? उएह ने बात छै। कहलहुँ अहाँके मौसीके तऽ सुनलहुँ रहए जे टीवी रहए घरमे, नहि हेतै तऽ मौसीके कहबै हँ, जे जाउ टीवी ने। छोड़ा कऽ अच्छा, दै लए। ठीके छै। आ फेर जे छै ने से जहिया पाइ हेतै तऽ नया खरीद कऽ देबै तऽ ओ टीवी आनि कऽ फेर अहाँके ठीके मौसीके छै, तऽ जाउ ने, जाउ ठीके छै। जाउ अहाँ। जाउ ने जल्दी। कहलियौ दाइ की हँ। जे आइ लुके बेरा पूछल मेहमान के बात मानि जाथिन, बस बिदारी कऽ के लऽ जाथिन आ नहि हेतै तऽ चतुर्थीसँ पहिले हिनका हम काल्हि जे छै से आइ तऽ देखियौ सबटा बियाहेमे सब तंग तबाह छै, काल्हि खुना हिनकर ससुर इंतजाम कऽ के हिनका जे छै से पहुँचा देतै। मना की बात देखने छियै, ओकर सास लल्लो चप्पो कए कऽ पठा तऽ देलकै आ अखन तक झगड़ा ओकरा जे छै सासुर से चलिते छै। हमरा बुते ई सब नहि हेतै। मेहमान मेहमान बैठथिन बैठथिन। बाप रे बाप, हम की करियै से नहि जान। हमरा तऽ सब कोन फांस दाइ गेलो, कतऽ बियाह कए लेलहुँ? बज्जर खसै हो टीवी में, हमरा तऽ कुछो नहि फुरा दैया। केहन हमर जिद्दी जमाय भऽ गेल, पहिलिये बेर माथा के अथी तऽ केने। गै, जब कहलको रह टीवी खातिर तऽ किया नहि इंतजाम करली रह गे कहाँ कहलखिन गे राति से तऽ ई चिल्ला उ चिल्ला अरेबे करै छौ कहलियौ की नहि हेतै तऽ हम आबै छियौ एहन लालची जगह कथी लए हमर बियाह लगेली आँय जब पूरे नहि रहो कुछो तऽ इनाय वाली काकी छै ने ओकरे लगन से हम आबै छियौ देखलियै रहै ओकरो घरमे टीवी अगर जो ओहो दऽ देतै जतै तऽ जो बना जो कर लेकिन हमर जिंदगी के तबाह ताबे नहि कर। मेहमान के तू एकदम जे फुसला पनिया के मीठा मीठा बात कऽ के तू घुरिया के रखने तऽ भऽ से अगर भागि गेलै तऽ सबटा नाक टीक सब कटि जेतै हँ ठीक ठीक छै रह हम आबै छी हेलो सुनू ने गेलै यऽ सब भाँज करै लए टीवी के बुझलियै अगर भए जेतै तऽ अहाँके तऽ मिलिए जायत लेकिन नहि हेतै तब की हेतै नहि हेतै तब की हेतै माय ओ बात भौज ओ बात भाय ओ बात अरे अहाँ तऽ हमरा लग जिंदगी भरि रहब बुझलियै ने तऽ अहाँ लेकिन की चाहै छियै जे हम ई टीवी चाह- के जिंदगी भर राखबै कि हमरा लए कऽ बिदागरी करि कऽ जेबै? अरे हम अहाँके तऽ रखबे करबै आब हम अहाँ छूटे वाला छियै तऽ जब घरवाली नहि छूटे छूटे छै वाला छियै तऽ अखनी घिनवा घिन किया करै छियै घिनवा बिदागरी घिन के अरे टाइम पर? बाप रे बाप हमर बिदागरी भए जायत ताहिके बाद हमरा तऽ टपैयो ने देत हम बहुत ही कहानी देखने छियै कहानी तहानी के छोड़ि दियौ सब एक दोकान नहि होइ छै बुझलियै अखनी सबटा थू थू करै छै सेटा गाम घरके लोक जे केहन दुल्हा छै केहन ई छै एगो टीवी खातिर रुसल छै सब सामान जे ट्रक भरि कऽ देबे करलकै लेकिन एगो एतना झूठ फूट टीवी के खातिर अच्छा रुसल सुनू छै ने आब अहाँ हमर भेलियै बुझलियै ने आब अहाँ कोशिश करू जे तू हमरा घर बसऽ देबै कि नहि बसऽ देबै हम पर तऽ- अहाँ जे छै एकर व्यवस्था करब बुझलियै ने आ हमरा जखन कहबै ने तखने हम आबि जायब हमरा एखन नहि जाय- नहि नहि एना सुनू ने हम तऽ कोशिश करलियै अखनी मजबूरी तऽ समझल करू बियाह घड़ी घरके शादीके टाइम छियै बुझलियै सब आदत गे दाइ आँय एने सुन ने मेहमान मानि गेलखिन नहि मानलकै मनबै छियै नहि मानलखिन हन बाप रे बाप गेलियै ने काकी अङ्गनामे ओकर टीवी खराब भऽ गेलै 15 दिन पहिले जे छै से देने छै मिस्त्री लग ठीक होइ लए आब तऽ हम किछु लागै छै नहि कि जे टीवी जकाँ हमरो किस्मत खराब छै बुझली ई की बाजि रहल हँ छी हमेशा हमेशा के लिए बंद भए कहलियनि जेतै कि एतेक ने आरा देलखिन जे गेलियै आ भरि गाँव छिछिया केलियै जे टीवी लए गेलियै ने ओ टीवी मे जे छै से पता नहि की भऽ गेलै खराब भऽ गेलै मिस्त्री लग नहि 15 दिनसँ छै हिनकर माथा तथा खराब छै गाँवमे टीवी होइ छै कि टीवी छै दुकानमे ई अखनो ठक वाला गप हमरा लग करै छै आ काल्हि देबनि परसू देबनि एना देबनि गाँव होइ छै टीवी अखनी हर बार में कतऽ मार्केट जेतै टीवी लाबै लए समझू तऽ बात के समझल करू ने हमर माथा अखनी खराब भए गेल घर हम में आबि बियाह जायब शादी नहि हम जा, काल्हि जा, परसू तक आबि जायब हमरा जाय दिअ। बात मानथी बात मानथी एना जे हड़बड़ा कऽ धड़फड़ा कऽ भागि जेथिन तऽ एगो बेटी वाली के जे छै से मजबूरी समझथिन मेहमान जीते जी जे छै से मरि जेतै मान मर्यादा सब बेटी के माटि जहन में मिल बियाह जेतै। के दिन ठेकान पड़ै छै तखन एक एक सामान बेटी वाली जोड़े जोड़े जे छै से बुझियौ कि ओकर सब पूरा जे छै से एकदम प्राण चलै छै ओकर ठठरिए केना माँ कऽ रहै हे छै गे बिदागरी के बाद तू गछि ले जे कहिया टीवी देबै मेहमान बात मानथिन तऽ टीवी जे छै से कहलनि तऽ आइ बिदारी कऽ के लऽ जाथिन आ काल्हि खुना जे छै से हिनका हँ। बाप रे बाप आब हम थाकि गेलहुँ हम पाकि गेलहुँ तऽ बैसल बैसल छौड़ा कखन एना गेलै सुनू सेहो ने। नहि एलै हन अखन तक हमरा तऽ किछो नहि फुराइत अइ। हम हाथ जोड़ि कऽ कोनो टांग प्रकार- पकड़ि कऽ कहै छी हँ, अहाँ तऽ सब दिन हमर टांग पकड़बै ओ तऽ पकड़ैए पड़त अगर अहाँ टीवी के अथीमे अड़ि जेबै टीवी जब तक लेबै नहि तब तक बिदागरी नहि हेतै तऽ एकर मतलब टीवी नहि हेतै तऽ हमरा छोड़ि कऽ अहाँ चलि जेबै नहि से केना छोड़बै हमरा तऽ इएह लागैए हमरा हमरा लागैए अहाँके हमर जरूरी नहि यऽ अरे अहाँ 20 बियाह इएह खातिर करलियै हमरा कतहु टीवी मिले बुझलियै पता नहि कोन टीवी वाला कोन बीमारी कोन उपते नहि केकरो नजर लागि गेलै मौगी मुनसा के की भऽ गेलै आबै छै का कनिया के भेजलियै ने ओकर मौसी जरूर देतै कहलू की भौजी मिलल मौसी कुन गेलियै ने हाँ। मौसी नहि रहै चलि गेलै रहो अपन बहिन बेटी कुन ठीक छै ताला मारल रहै घरमे की हाँ आब हम कोन उपाय करबै मेहमान देखियौ हमर पुतहु हो गेलै आ सौंसे गाँव घुमि कऽ एलै हन आ जकरा घरमे टीवी रहि गेलै तऽ ओकरा घरमे तले मारल छै आब इएह कहथिन जे केना कऽ अपना भरि तऽ ओना रहल छियै एकदम लगै छै जेना मिर्गी पकड़ि लेलकै हन तकर माय भैया के कतऽ भेजबै? सब खेल हम बुझै छियै सब खेल भैया बुझै के छियै ओहो गेलै एकरा से छोड़ा घर मे एखन तक टीवी नहि रहै, हे सब मेहमान चलि गेलै हन। मान ने जाउ ने हमर गप मानू ने अहाँ वादा करू ने माँ के टीवी दए देब ए भौजी हम जे 7 जन्म के हमरा संग रिश्ता जुड़लै हमर तऽ गप मानबे नहि करै छै अहाँ हमरा सुनू अहाँ सब गोटे सुनू टीवी अगर हमरा दए देब एहिमे लगै की छै हम अहाँके जे छै से 2 दिनक समय दै छी बुझलियै आ हम जे छै से ओतऽसँ दौड़ल आयब अपना घरवालीके लए जेबै अहाँ 2 दिनमे टीवी व्यवस्था करू तब हम अबै मेहमान छी ई पहिले सुनथिन कोनो दुरागमन नहि भऽ रहल छै या अनदिना वाला बिदागरी नहि भऽ छै जे 2 दिना 4 दिना चाहे 1 मास के बाद होइथिन ई बियाहके दिन जे छै ओ तखने जे छै से बिदागरी होइ, तुरंत घरबड़ी होइ छै, गोसाइमे गोर लए कऽ लऽ जाइ छै, कमसँ कम नहि हेतै तऽ आइ लऽ जाथिन आ चतुर्थीए दिन हमरा बेटीके दऽ जेथिन, आ जहन हम टीवी देबै तखने हमरा बेटीके दोबारा बाप रे बाप, ई कतेक बुधगर छथिन, हमरा कतेक सिखबै छथिन। आँय? दामाद बाबू, एक चुटकी सिन्दूर के कीमत ई समझती किया जे छै से नहि समझ एना रहल एना छथिन एना नहि करू, दामाद हमरा बाबू। एना नहि करू। काली बाप रे बाप, हम तऽ घमा गेलहुँ। अहाँ मेहमान बात मानू। कतौ जोगाड़ नहि अहाँ लागै छै। किया ने बात समझ रहल छी? एक बेटी वाली के मजबूरी अहाँ अरे ते समझू। काने कथी ले छथिन, बात के बुझथुन ने। बौआ, लही टीवी पकड़ा मेहमान कहाँ तक से भेलै उछल कतौ? उछल भागे छै। आँय? कोइ नहि देलकै, भर के कोइ टीवी देता है काल्हि? नहि कतौ से भेलो टीवी जोगाड़। नहि। हमरो नहि भेलै, तोहर कनियो के मौसी कन भेजलियै, ओकरो नहि भेलै। हमरा तऽ किछो नहि फुराइया मेहमान। आब जे छै से कनि बेटी वाली के पाग जे छै से लाज राखि दियौ मेहमान। अरे अहाँ दुनू जे छी, अहूँ जे छी, ओहो छी मेहमान, बात मानियौ। देखियौ, कतबो अहाँ पैर पकड़ि लेबै, नाक रगड़ि लेबै, माथा फोड़ि लेबै, लेकिन हमरा जाबत टीवी नहि देबै ताबत हम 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 नहि रहबै। अगर अहाँ जे उछेलै छी, अगर भागि जेबै तऽ हमरा बेटीके जे छै से की हेतै? आओर सर कुटुम्ब समाज सब घिना जेतै। कहतै आखिर कारण की छलै जे राति बियाह भेलै आ एखन दुल्हा बिदागरी नहि केलकै आ भागि गेलै? सुनू, पहिने टीवी तखन बीबी। टीवी नहि भेटतै तऽ हम ओहि बीबीओ के छोड़ि देबै, घरोवाली के छोड़ि नहि देबै। नहि हम नहि चलिते नहि रहबै। मेहमान, एहन बात नहि करथिन। टीवी दे मेहमान, कना टाइम देबै तब ने। हमरा ई टाइम नहि देबै। मेहमान। नहि। मेहमान, बात मान जेथिन। हम हिनकर सहोदर साल छै, एक बेटी वाली के मजबूरी समझते केना हमरा बेटी के छोड़ कर चलि जेथिन? सासुर में केना छान बान करे जाइ छै, किया रगड़ी बेटी जीती वाली सब के छै। बाप रे, मजबूरी सासुर में बुझै देखलहुँ छथिन। बियाह केलहुँ। चलो सुनू तऽ, उठो तऽ भैया। देखियौ, एते मान मर्यादाके माटिमे मिला देलियै। अखनी हमर माय, हमर भाय अहाँके टांग पकड़ैया। अहाँ एते समझदार इंसान भए कऽ अहाँ एते मजा लै छियै अहाँ एहि बीचमे? हम सब खेल बेल देखलियै। सुनू, अहाँ सटर सटर नहि करू। जेहने मायके स्वभाव, जेहने भायके स्वभाव, तेहने अहाँके स्वभाव। अहाँ हमरा हमरा पक्ष से ने कहबै जे नहि, तू सुनू हमरा ने। टीवी में तोरा लगै पक्ष के किछु बात एते ठीक गली छै। तऽ तोरा टीवी जब में की लगै अहाँ छै? हमर बात नहि मानै छियै, अहाँके हम पत्नी भेलहुँ, तऽ अहाँ नहि जब मानै छियै, अखनी देखियौ तऽ कते कानै छै, भरि गाम छिछुआ नहि, गेलै सुनू ने। टीवी खातिर नहि हम भेटलै। अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, हमर हमर घरवला के बहुत बड़ा बेइज्जती भए जेतै। अहाँ एना नहि करियौ। बीच सब अथी सँ अथी मे छौ, हमर ननद के छोड़ि कऽ नहि जाउ। जे हम अगर एतऽ रुकब तऽ ई सुनू सब जे तऽ। छै लल्लो चप्पो कए कऽ हम अपन काज निकालि नहि, लेब। सुनू ने। लल्लो चप्पो नहि अगर कर रहल अहाँके छै। बहिन के एना करत तब केहन मोनमे हैत अहाँके? हमरा बहिनके करतै तऽ हम कुर्ता बेच लेबै, तुरते कोनो ने कोनो पैंच पालट लए लेबै, कोनो उधार पैंच लए लेबै, लेकिन हम काज करबै। मेहमान, हम अनबै हिनकर सामान। बात हम बुझलियन। हम जे कुर्ता बेचबै आ उधार पैंच लेबै, लेकिन एक दिन के मोहल्लत देथिन। आइ के बाद काल्हि हिनका हम भेजा हाँ, देब। मेहमान, हाँ, अहाँके लेकिन कहै छी बात मानथिन। हम अचरा पसार के हिनका से हम भीख मांगि रहल छियनि जुमान के। करबै एक दिन के मोहलत, मात्र एके दिन। जब एते कहियो हम तैयो अचरा अहाँ विश्वास नहि फैला के और हिनका से भीख मांगि रहल छियनि एक दिन के जुमान अच्छा और एगो आगे काज बढ़ा करू। हम अपना, सुन, हम अपना घर नहि जाइ छी, ठीक छै? एही गाँवमे जे छै ने से हमर एगो मसियौत भाय छै, हम ओकरा एहिठाम रहै छियै आ ओतऽ जे छै ई जहन हमर टीवी दए देथिन ने तऽ हम विदागरी कए नहीं, के नहीं, आब नहि। मेहमान, बात समझ जाती मेहमान।